हेलो। हँ कहू। बाप रे, कतऽ छै? चलि एलहुँ हम, चलि एलहुँ, उतरि गेलहुँ। अहाँ जाहिठाम छी डेरा लए कऽ ओहिठाम बुझियौ ने, मार्केटेमे उतरलियै अखन भरखर गाड़ीसँ। ए ओतै छै? हूँ। लिअ। मगर एलियै कोना के घुरि घारि के ओनसँ ने? एह, घुरि के एबै ने अहाँके हर समय। मतलब हम तऽ घरे पर छी, रूम पर। की तऽ रूमे पर आयब ने? ए आयब। हँ, ओतै आयब ने। डेरा पर कोनो डिस्टर्ब नहि ने यऽ? कोनो डिस्टर्ब नहि। डेरा पर कथी डिस्टर्ब हेतै? आयब ने। ए सुनू ने। हँ। तऽ हम मतलब जे छै से आबै छी, बुझलियै? हँ। अहाँ अथिए पर रहब ने, बाहरमे रहब ने तब ने? हेतै हेतै, हम बाहरेमे छी, गेटे पर बैठल छी। आब यहाँ आबू जल्दी। साँचे आयब तऽ हेतै हेतै, आबू। हँ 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 हँ, वाह। लिअ। बहुत दिन तऽ सुनू ने, बहुत दिन तऽ फोने पर जे एना सुनू ने, आबू ने तबे गपे हेतै। एह, आब भेटबे करबै, बस मोबाइल में कथी लए पैसा खर्चा करै छी? लेकिन बहुत दिन आब फोन पर तऽ बहुत कुछ भेलै। खैर, बहुत नीक दिन छी जे हमरा अहाँके मिलन हेतै। हेतै, लिअ लिअ। कहलहुँ रे, एहिठिना रूम छै हमर, देखै छी। ए हँ, अहिना बुझै छै, इएह छै से बहुत देखै छी। राखू राखू, चलि एली, चलि एलियै, चलि एलियै। तुरत तुरत फोन करू। चलि एलियै? एते लेट कए के एलियै? आब एलियै तऽ दूरसँ तऽ कनि हमरा नहि बुझै छियै। ले चल चल, बैसू बैसू। चलू, कोन रूम बाप छै? रे बाप, इएह रूम छै अपन। चलू चलू ने तऽ आबू। ई खुगले यऽ बैग। ए हे, उठना अथी आर निकाललियै ने, कुछ कुछ लै लए। बाप। चेन एकर लूज तब तऽ रहै कहै छै, छै ताहि दुआरे। फोन करे मे कथी सब कुछ बिसरिए जाइ छै, भुलाइए अहाँके गेलियै। यादमे तऽ कोनो चीज जे छै से सुरते न रहैया ने। सुरते नहि रहै छै। अहाँके इंतजार मे हम बैसल बैसल एहिठमा कुर्सी लगा कऽ आदमियो सब कहै कथी लए बैसल छै, कोना कथी लए करै छै। देख, बहुत कुछ। इएह रूम छै अपन, इएह रूम छै, बुझलियै? बैसू, बेड पर बैसू। इएह बेड छै अपन, बैसू, राखू। अहाँ थाकल फुआल छै ने, अहाँ आराम करू ने। हम तऽ आरामे करबै ने, लेकिन अहाँ करितियै कनि आबितियै लगमे सुतियै। बाप रे, हम तऽ लगेमे छी तऽ लगमे से जेबै कतऽ? आइ बहुत दिन के बाद हमरा अहाँके मौका मिललै मिलनके, तऽ खुशीके दिन छै ने आइ, बहुत बड़का खुशीके दिन छै, ताहि से दुआरे। तऽ बुझलियै, खुशी सब ना खुशिएके दिन रहै। कोनो फोन नहि करै छलियै से फोन मगर आब एलियै अहाँ से कहू। फोन करैत रहियै से मजा, आ आइ फेस टू फेस हमरा अहाँके देखियौ कतेक खुशीके दिन एलै जे आइ फेस टू फेस मुलाकात, प्यार, विभिन्न तरीकाके गप सप भए रहल। ए हेतै हेतै, किन फेर चलि एतै, कोइ बुझै नहि छै। हँ, तऽ आब आओर असगरे नहि रहै छै ने, 10 गोरा रहै छै। आब सब गेल छै अपन अपन काम पर। नहि नहि, से तऽ ठीके छै, अहाँ जे कहै छै ने तऽ हम ओ काम करिए लै छी। हेतै जरूर। बुझलियै ने, सुतिए रहै छी, हेतै ने? हँ। बाबू, एते काम छै ने, काम तऽ से करैए लए, मगर अहाँ एलियै एहन टाइम अहाँ एलियै ने की। डेरामे कोन काम?